हेलो सब गोटेके नमस्कार। केहन छी अहाँ सब? तऽ आइ जे छै से हिनकर काल्हि जे छै से मधुश्रावणी खतम भऽ गेलै एंड टेमी हिनका सेहो पड़ि गेलनि आ 3टा फोका भेलनि हँ हिनका। बाँकी माँए कहि सकैए जे की केना होइ छै, कएटा फोका हेबाक चाही माँ? 3टा नहि तऽ 1टा। तऽ हिनका 3टा फोका भेलनि हँ एंड तऽ मधुश्रावणीके प्रात भेलै आओर हमसब जे छै से एखन रामेश्वरमके लेल निकलि गेल छियै। एतऽसँ बेंगलोरसँ बहुत करीब छै, तकरीबन 1 रातिके रास्ता छै। तऽ इवन सावनके महीना छै आओर बाबा चाहलखिन तऽ दर्शन जे छै से हमसब करै लए जा रहल छियै बाबा रामेश्वरमके। आओर ओतऽसँ जे छै से मे बी कन्याकुमारी वगैरह सेहो सब हमसब घुमबै। गुड मॉर्निंग। तऽ एखन जे छै से भोरक 3 बाजि रहल छै, 3:30 एक्चुअली। और एखन हमसब पहुँचलियै यऽ मदुरई स्टेशन। एतऽसँ बेंगलोरसँ मदुरई और एतऽसँ रामेश्वरमके ट्रेन रहै छै। डायरेक्ट ट्रेन नहि छै, डायरेक्ट बेंगलोरसँ नहि छै। एंड एतऽसँ जे छै से 6:30 बजे हमर सबके रामेश्वरमके ट्रेन छै। तऽ बहुत ज़्यादा एक्साइटमेंट छै लाइफमे, पहिल बेर जे किताबमे मूवीजमे जे चीज देखने छियै ओ चीज आइ अपने सब एक्सप्लोर करबै। तऽ बाकी ई देखियौ मदुरई स्टेशन छै ई। और ये रही नेहा, शायद इंस्टाग्राम रील्स में बिजी हैं। नींद आ रहा है। भर रात ट्रेन में सुतलखिन हैं, पूरी रात मैं जागा हूँ पता है। तो फाइनली हमने जो है मदुरई से रामेश्वरम के लिए ट्रेन पकड़ ली है एंड सुबह के बज रहे हैं अभी 7, तकरीबन 10 बजे के आसपास हम रामेश्वरम पहुंचेंगे। सो यस। भरि राति सुतल छलैए आ एखन देखियौ ट्रेनोमे एकरा जे छै ठेकान नहि छै, कतहु पड़ि रहै छै। माथ ताथ फोड़ि लेलकै ओहिमे लगा लगा के, झुकि झुकि के। तऽ एखन हमसब जे छै से पहुँचलियै यऽ रामनाथपुरम। एतऽसँ 1 घंटा आओर रामेश्वरम छै। एंड बहुत जोरसँ नींद आओर भूख दुनू लागि रहल छै, लेकिन की कऽ सकै छी। हिनका सबके अपन दुनू गोटाके विश्राम भऽ रहल छै। और हैया देखियो एक्साइटेड फेसेस। आप जे छै से एक्चुअली पाम्बन ब्रिज अबै वाला छै, जे ब्रिज मतलब समुद्र के होइत अपना सब बीच में से ओहि ब्रिज पर होइत जे छै से रामेश्वरम पहुँचै छै लोग। तऽ ओ ब्रिज अबै वाला छै, ताहि दुआरे हिनका सबके नींद बिल्कुल खुजि गेलनि। तऽ बाकी ओ ब्रिज बहुत जल्दी आबि जेतै। हमसब सुतल छलाह, हमसब जागल जागरण केलहुँ हँ। हाँ, भरि राति ई सब सुतल छलै तऽ हम जागरण केने देखियौ, छी। उल्टा गप। बाकी पूरा समुद्र है ना। और अभी जो है हम बहुत ज़्यादा एक्साइटिंग प्लेस पर हैं। This is Pamban bridge और ये जो है ये क्रॉस करके, मतलब ये जो है ब्रिज समुंदर में है एंड ये क्रॉस करके हम रामेश्वरम पहुंचते हैं। सो ये देखिए ऐसा कुछ नज़ारा है, हम समुंदर के बीच हैं। और this is, मैं बता दूं, ये इंडिया का one of the most dangerous bridges में से एक है पाम्बन ब्रिज। तो चलिए अभी देखते हैं। इधर कम होगा, आप बीच में जा रहे हैं ना। हेलो, तो अभी जो है दिन के बज रहे हैं 10:30 और फाइनली हम पहुंच गए हैं स्टेशन रामेश्वरम। तो अभी जो है यहाँ से हम जल्दी से चलते हैं अपने होटल, फ्रेशअप होते हैं एंड then पूजा करेंगे। उसके बाद जो है जल्दी से कुछ खाना खाएंगे, बहुत ज़ोर से भूख लग गई है एक्चुअली हमरा। फाइनली हम सब स्टेशन पर उतर गेलिए, रामेश्वरम स्टेशन पर, और एखन जे छै से जा रहल छियै बाहर, एतऽसँ एग्जिट करबै एंड then ओतऽसँ देखै छियै की केना व्यवस्था छै एतऽ ऑटो वगैरहके। ये देखो, ये जो है डेड एंड है, इसके आगे कह सकते हो कि ये जो भारत है उसका लास्ट स्टॉप है ये साउथ में। तो मतलब रामेश्वरम साइड में ये जो है लास्ट स्टॉप है। फाइनली हम लोग होटल पहुंच गए हैं। एंड फाइनली जो है हम अभी होटल पहुंच गए हैं। ये है हमारा रूम। बट अनफॉर्चुनेटली आज हमारे साथ ये हुआ कि जो ऑटो वाले भैया हैं उन्होंने बताया कि आज जो है मंदिर आज जो है बंद रहेगा। सो are bad. सो अभी आज हम कुछ दूसरे प्लेसेस एक्सप्लोर करेंगे एंड कल जो है हम बाबा के दर्शन करेंगे। सो इवन ये देखो थोड़े से सैड फेसेस दिख रहे हैं क्योंकि आज मंदिर जो है बंद है। अब क्या कर सकते हैं, जब बाबा दर्शन देना चाहेंगे तभी हम दर्शन कर पाएंगे, right. So let's wait for tomorrow. आज हम कुछ दूसरे प्लेसेस एक्सप्लोर करेंगे, let's see.